कऽ सकै छी। अहुना आइ तरकारी करऽ के मोने नहि करैया हमरा। की करै छियै? चटक फटक खैती। कतऽ चलि देलियै? जाइ छियै कतऽ जेबै कना, अहाँके तऽ पता है ने कतऽ जाइ छियै। कहलियै की चाय पिए जाइ छियै चौक पर। चाय पिए जाइ छी। कहलियै भात कऽ लै छियै आ मुर्गा लऽ आनू ने। मुर्गा लऽ अयबै? हँ। देखियौ ई सब दिन तरकारी खाइत खाइत मोन उबिया गेल। ये तऽ मांसो मछली ज्यादे नहि खाउ, नहि तऽ लीवर कमजोर भऽ जायत। ए। ओते कहीं मांस मछली खेलकै या? लीवर कमजोर भऽ जाइ छै अपना, एक दू बेर पेट की झड़ जाइ छै, बड़ा दोसरके रहै छै अथी करै। देखू, जाउ ने लऽ आबू ने। घर में जे है कल से बनाबू, बुझलियै? बाद में देखल जेतै 4-5 दिन है बाद। हमरा आइ जो नहि तऽ हमरे में रगड़ा कहैत रहै छी। एकरो सबके कते टाटा भऽ गेलै, कहलियै बेच के हटा देतियै, सेहो नहि बेचै छी। रह दियौ ने एखन, इहे सब तऽ चीज हमर दिनो कटि जाइए, एकरा सबमे लागल रहै छी। जे कहलियै कि जाउ लऽ के जल्दी से आबू, आ 2-2.5 किलो वाला ली बड़का। बाप रे, पैसा लो, पैसा लो। पाइ पैसा हमरा ला। लगनी है जे पैसा हमरा एहिमे है, लुंगी में पैसा लऽ के चलै जब छियै? तकिया तर में राखल छी। तकिया तर में राखल छै। एकर दिमाग खराब करते छी, हट गाड़ी। अहीं से नेने रही से पूरा पाइ नहि लेबै। ये टिकुली किना के छै जब तक मसाला उसला पीस के। कते कते लेबै, क्या किलो वाला? 2.5 किलो। 2.5 किलो वाला लेबै? हँ, खबै तऽ दिने राति खबै ने। कहली कि प्याज कनि अधिके काटि लेब। ठीक। बुझलियै? मसाला। गरम मसाला कनि हगर के धऽ लेब। ठीक। एकदम करू के बनाब, आ लहसुन 2-4 टा जावा सौंस सौंस धऽ ताकि ओकरा खस्सिए के चूसै में मांस नीक जकाँ लगतै। कऽ देब, हाँ, जाउ हाँ, ने। हाँ। आ हे, भातो कनि अधिक के बना लेब कि अभी से लऽ के राति तक खाइते रहबै। ठीक। की ठीक। कोनो चीज के दिक्कत कहि देब हमरा। ठीक। जाइ छै, लेने आबै छी। जल्दी आयब। कतेक बौआ हमर कानै छलै, जाइ छियै कनि मांगै लए मुर्गा देतै कनि काका। हाँ, की हाल चाल? ठीके छै, ठीक छथिन? हाँ, कतऽ छलह? कतऽ जेबै से कहत पहिले। मोन बेपरीत कऽ कऽ राखि दैया हमर छोटका बौआ नहि छै? हाँ। से एते कानै छै, एते कानै छै जे की कथी कहियै। लए, कोनो बीमारी भऽ गेलै या? केहन बात कहै छथिन बुढ़वा, बीमारी कैला हेतै? कनै छै कथी लए? कनै छै तऽ बीमारी भऽ जाइ तहने लोक कनै छै। कथी लए आँय? कनै छ? मगला अंगना मे मुर्गा बनतै, लाबै लए गेलै हन। मंगला ओहिठाम? हँ, बुझलखिन? अच्छा, हँ। आब ओ कहै छै जे ओ गेल छै मुर्गा लाबै लए, हमरा मांगि कऽ आनि दे, ओ बनेतै मुर्गा सब्जी बनेतै तऽ। तोरा के बुझलखिन? कहलक जे मंगला जे छै से मुर्गा आनै लए गेल? अरे, हमरा अपन बच्चा कहलक है, हमरा के कहतै से कहत पहिले। ओ तते कानै छै जे ओ गेल छलै खेलै लए तऽ देखलकै हन। अच्छा। जाइत अंगनामे बाजल हेतै, ओकरे बेटा संगे खेलै लए जाइ छै कि ने बौआ हमर, ताहि दुआरे तऽ ओकरे लगमे हम जाइ छी, हम कतऽ जायब? आ एते कहलियै हन जे एखन पैसा नहि अछि आ 2 दिनके बाद बौआ रो मंगा देबो, तऽ कहै छै नहि, हमरा एखनके एखन चाही। तऽ ओकरा लगमे छै, जाइ छियै। बच्चा लए तऽ कोइ देतै कि नहि से पहिले कहत। हाँ, आँय? देबे कर। हम अरे अपना खाय लए बच्चा मांगबै आ तब ने, बूढ़ से देख, कहत पहिले। बच्चा आ बूढ़ के जे छै ने, हाँ, केओ मना नहि करै छै। करै छै केओ ना, मना? अरे से हम पहिले ही कहू। मांगबै तऽ आँय? हमरा थोड़े मना करतै? नहि, दू हिनका चारि नहि पीस मना दैए करतौ। देतै। आँय? तऽ? आ तू ओहि बच्चा के लेल मांगबह तऽ नहि देता? आ हम 2-4 पीस के, हमरा एक पीस देत ने, हमहूँ बनेबै ने तऽ ओकरा हम दऽ एबै। समाजमे रहि कऽ इएह ने दर दिया लोक की करै छै, इएह ने करै छै। कनिया, मुर्गा के नाम लेलहक ने, हाँ। हमरो जी में पानि आबि गेल। हिनको गिरऽ लगलनि बुढ़वा। की कहै, घर पर जे छै ने हमर पुतोहिया सब छै ने, एक नंबर के नटी, नहि बना कऽ दै छै खाय लए। ओ नहि दै छनि बना कऽ? नहि नहि नहि, तऽ ककरो ओहिठाम बनै छै ने, नाम जे सुनै छियै ने तऽ जी सँ पानि खसऽ लगैया। अच्छा, तऽ जइहत कहथिन एक पीस दिला, लेकिन हमरा पहिले जादो तन जइहत, बुझलखिन ने? तऽ नहि, तों कहतै पहिने- जे तों ई पहिने एलै जा। तऽ संग लागल इहो एलै हन तऽ हमरो नहि ने नहि नहि, देखलक, तों आइ तऽ पहिने खाइते जा रहि ने। जेती, अरे बुझलखिन ने? अखन तऽ बनल नहि ने हेतै, बनतै तऽ हम कखनो जाकऽ जे किया तऽ छै ओ तेहन हरहाय औरत छै जे की कहै छै, हमरो ने हमरा बुझाइया देत, लेकिन नहि बच्चा नहि चलते नहि तऽ किया लोक देता? ककरो नहि किछु करै नहि छै से देतै कहत बच्चा के पहिले। लेल? आँय? बच्चा के लेल लोक वएह नहि ने। देतै? बच्चा होइ छै एहन भगवान के एहन रूप मे। कठोर आत्मा थोड़े लोक के होइ छै। सएह अच्छा, ने तों कहै पहिने जा। छियनि, से कहत पहिले। ओ वाला पलटी फार्म वाला नहि मिले तऽ बेसिए उठा के लऽ एलियै। ए मंगल। हाँ काका। की हाल चाल छौ? ठीक है। बाप तू रे अपन कहा। देसी मुर्गा छोड़ा? हाँ, देसी। बड़ महंगा देलकै हन, 350 रुपैआ किलो। 350? हाँ, गेल छलै पल्टी फार्म वाला लाबे, लेकिन उ वाला नहि छलै तऽ देसिए लऽ एलै उठा के। दू प्राणी छियै, हाँ, तऽ भरि पेट कोन खेबै। दिक्कत छौ पाइ कौड़ी के? भगवान देने छौ तऽ हाँ सब दिन कहाँ मुर्गे। देने है? रोज कमाइ छै तऽ खाइ छै। कहाँ दे रहिते तऽ घर नहि बनेने रहितियै? और की हाल छौ? ठीक छै, तू अपन कहा ने। अरे बौआ, तोरा सन तऽ नीक लोक पूरा गाम मे एकोटा नहि। जतऽ ततऽ छोड़ा सबके चर्चा करै छियै ने, तऽ सब कहै छै कि बंगला जे छै बड़ा नीक आदमी। तब व्यवहारो छौ आ बाप पिती के देल संस्कार छौ बौआ। हाँ हाँ, से तऽ है का। बाबू रे। की? तऽ मुर्गा देखलियौ ने तऽ हमरो जी सब पानि खसै। बेसी नहि, बेसी नहि, हाँ, 3टा 4टा पीस। अहू बुढ़वा के दिहे, बुझली ने? अच्छा तोरे ला हम खरीद के लऽ जाइ छियै आँय तोरा शौक में पानी ढारि दिया तोरे ला खरीद के लऽ जाइ छियै भिखारी भीख मंगा कुत्ता पर चट्टा कहीं के जाओ देखते केकरा घर में मांस मछली बने की कटोरी लऽ के भीख नहीं पर दू चार गो पीस दऽ दिया दू चार गो पीस एते अथी है तऽ खरीद के नहीं खा होइया आँय आत्मा जरल है काया रखल है ऐ, मुर्गा खाए पेट में एना कचबी किया हम बजै कारण छै? करा देबो एना किया बजै छै निन्ना ऐ, रंग पेट में हम बच्चा धरा के देबै। आ बूढ़ के जे छै हँ ककरो एहिठाम पहुँच जाइ छै तऽ खिया दै छै खिया दे ऐ, दालि भात तरकारी रहतौ तऽ खिया देबह हम मुर्गा नहि खिया सकै छै अपने शौक से लेने खरीद के देसी मुर्गा ऐ, वो 350 नहीं नहीं बेसी देमे एको पीस दिहा रे एको एको पीस दिहा रस तऽ देबे नहि करबा ई एगो पीस लइए कहे नहीं है कहे कछबी वाला कहे नहीं देबी नहीं हो आँय? नहीं देबा नहीं पचतौ पचतै किया? पेट में पानि ए, दूध दूध तोरे भए पेट में जेतौ भऽ जेतै। आ बुझली तोरे ना पेट में कचरी भऽ झरबास जेतै। लागि जेतौ तोरे सुन ले भगवास जेतै। लागि जेतौ तोरे धलका हाँ, बेमार। आँती उठतौ मुर्गा खाइ शौक है में सिहन ताप कऽ देबै मुर्गा सेहनता लगले रहतौ मुर्गा के ए, बुझली ना अरे खाइते बनेबै रहमे। आगि पर झरकेबै तेल में भुजबै लहसुन प्याज गरम झरका मसाला मिला लिहे के भुजबै झरका लिहे मुर्गा के हाँ, मीट। मुर्गा झरका लिहे जाइ छियै कहबै आब देखै छी की करतै नहि करतै से तऽ ओ जानतै देखियौ अङ्गनोमे नहि छै कनिया कनिया यै के छी हम छी के रहबै चिन्हबो ने करै छी से कहू बैस तऽ भऽ गेलै खाना पीना हँ किछु भेलै किछु बाकी छै किछु भेलै किछु बाकी छै एना किया बजै छी हँ एना मने नाश्ता बना कऽ खेली ना नाश्ता नहि खाने खबै भर पेट अच्छा। कहली कि मुर्गा खाइके मन होइ छलियै तऽ कहली कि ओकरा घरवलाके अपना जे लऽ आउ तऽ गेलखिन लाब मसाला पीस के रखलियै यऽ हँ अगर से आ लैथिन तऽ बनबै तकरा बाद खाना पीना होतै हँ तऽ ओ तऽ छेबे करै अहाँके मसाला पीस कऽ नहि रखबै तऽ केना हँ। करतै सुनू ने हमहूँ एली हन कामेसँ बुझलियै कहू ने अहाँसँ बौआ सङ्गे हमर बौआ तऽ खेलै लए आबै छै से तऽ हँ, देखै छियै से हँ। पहिले छोटका हमर तऽ आयल छलै तऽ ओ सुनलक आ जे की कहै छै मुर्गा लाबै लए गेल छलखिन मंगला बौआ हमरा कहत ततेक कानै छै कनिआँ ओतेक कानै छै जे की कहू कहलियै हन जे रौ पैसा अभी नहि है पापा पैसा भेजै छथुन तखन तोरा मङ्गा देबौ तऽ नहि हमरा आनि दे कही गऽ हमरा लाली चाचीके दै लए बुझलियै तऽ कनि हमरा बौआ लए एगो पीस नहि दूटा तीनटा तऽ एकटा पीस आते झोर लऽ कऽ देतियै आ हम जाहि दिन बनेबै ओहि दिन अहाँके हम दऽ जायब बुझलियै दीदी लेकिन बात एहन छै कि हमर घरवाला ना मना कऽ देलकै कियाकि हम गिलास लऽ के दाल लाबऽ गेल रहियै कोनो धोछिया के यहाँ तऽ हमरा दाल नहि देलकै बेटा ला तहिया से हम खिरिया खा लेली जे ककरो झोर देखा के फेंक देब लेकिन की कहै छै जे ओकरा लोल में नहि सटत देखियौ एना मुँह चमका के नहि बाजल करू हमरा अंगना नहि गेल रही दालि ला जे हम अहाँके नहि देली दालि हमसब बच्चा होइ छै भगवान के तऽ रूप अपन दिन अहिना लोक बिसरि जाइ छै से अपन दिन नहि बिसरि जाइ छी अहाँके झगड़ा करे के मन है हमरा से देख खुशी रहू नाराज रहू जे हमर घरवाला कहतै से ने हम की कहै छै करब बच्चा हमर घरवाला मना कैले अपना ला नहि मंगे ला एली हन जे अहाँ हमरा नहि देबलक बच्चा ला एते दिअ बदले दिअ आ हम जे दू चारि दिनके बाद बनेबै तऽ अहाँके दऽ देब बुझलियै बच्चाके मन कतऽ जाइ छै आ बूढ़क मन से केओ नहि जानै छै से तऽ अहाँ जनैत हेबै अहूँके बच्चा अछि बा, हमरा काज यऽ, जाउ। नहि बच्चा देखियौ काजके बात नहि छै आइ हम मंगै लए एली हन तऽ अहाँ हमरा नहि दै छी हम नहि दै छी आ काल्हि ककरो भने तऽ की कहै मांगऽ लए। छै? तऽ की कहै छियै दालि मंगै लए तऽ ककरो नहि देने हेबै तऽ अहूँके नहि देने होत से जाइ पहिले छी, कहू दालि मंगऽ लए, तऽ तरकारी अहाँ की मंगऽ कहै छियै? एके बेर हमरा कोनो नहि देने हेतै। तब ने ले देब ली। से पहिले कहू। आ देखियौ मुर्गा उ वाला नहि भेटलै तऽ देसी लेलियै अरे घर वाला कमा के पठेले है भाई हमरा पैसा के खाइ छै हाय। कमा कऽ देत अहाँके एतबे सतिया के घर हाय, की बात है? घर वाला के कहियो पैसा पठा देना बेटा ठीक छै देखियौ अहाँके सुनिए ना एकरा बेटा के आबै छै ना एकरा बेटा के की दनी चार गो बुट्टी आ के अथी चार गो पीस रस दियो आइए हम मुर्गा नहीं लेलिए घर में कि जे मुझे गांव में सबके सुंघारी लग गेलै सुंघानी के एनाहिते रास्ता में घंटी बुढ़वा भेटल रहै आँय? आँय? जाओ यहाँ से मुर्गा में हम तऽ जेबे करब अहाँ ना मारब आओ पे नहीं है घर में खला ढुकल पेट में कचबी कार हो जाए एना जे करते तऽ पेटो फूल जेतै हिक लागि जेतै कन आँय रास्ता में बुढ़वा भेटल छै तऽ बुढ़वा बरे चारि गो पीस हमरो दऽ दिअ कन देसी मुर्गा लऽ जाइ छै देसी मुर्गा बतैयौ तऽ वएह ने कि हम गरम पानी करै छी समझली सुनू ने हाँ एकरा यहाँ रखू हाँ। तब एखन हम आबै छी चौक पर से बुझलियै एकरा बना के रखू ये एते बांध दियौ ना हम बनबै ने एते बनबै तऽ लाउ ने एकटा छिट्टा चाय पतिया एहिमे के झाँपि बान्हू देबै ने। बान्हबै कथी लए तऽ झाँपि दियौ ने पतिया उतिया देखू ने लऽ कऽ पथिया देखै छी हाँ रुकू देखियौ लऽ के आउ। आ झाँपि देबै आ झाँपि के एतऽ रखू आ तकर बाद अहाँ मसाला सब पीस के रखू हम आबै छियै चौक पर ओकर पैसो नहि देलियै हन खुल्ला नहि छै लेकिन पंसैया के कहलकै कि अभी बोहनिए भेलै एकर की कुकरू कु कुकरू कु आ लेग पीस खेबो लेग पीस टंगनी खेबो आ एन्नी से ई खेबो हाँ हाँ कतऽ रखल है मुर्गा उम्हर जा कऽ हँ एहिसँ झाँपि कऽ रखने छै। भरि पेट मुर्गा भात खेबै आ पड़ल रहबै। कहाँ गेलियै? ये कतऽ गेली? लाउ जल्दी लाउ, भूख लागलै पेटमे, जेना बुझाय चूहा दौड़ै है। आइ मुर्गा खेबै आ भात एकदम भरि पेट। लाउ जल्दी आउ। बनेलियै मुर्गा? अखन तऽ कटबो नहि केलियै या। देखै रे बा, ये हम प्याज कहलियै जे काटै बनि के गेल बिसरि होतै। छलियै, प्याजे कटै छलियै, मसाला तऽ पीस के तऽ जल्दी बनाबू ने, जल्दी बनाबू। लाउ मुर्गा निकाल। आउ ने, कनि हाथे हाथे कऽ लै छी। जल्दी बनाउ, बनबै में टाइम लगतै। की कहै छै, फाँसुल तऽ लेबे नहि केलियै। फाँसुल हम लऽ के आबै छी, अहाँ निकालू। जा गिमे के ये ये कतऽ गेली? आया आबै छी। गिमे के चक्कू मुर्गा लऽ के। कतऽ चलि गेलै? हाँ। इहे चक्कू से काटि देब, एकदम रेत देबै। लाउ निकालू। ये मुर्गा कतौ नहि छै। ई तऽ मुर्गा कतौ खाली नहि? एतऽ उन्हल छै। मुर्गा कतऽ चलि गेलै तऽ? की जाने गेलियै। बिलाइ लऽ के भए गेलै की? गिमे के बाप रे बा, कतऽ चलि गेलै से नहि जाने। कतऽ चलि जेतै गए? उ उ उड़े वाला जे उड़ि गेल हेतै। यो आँय? में झापल छलैया, हम गेलियै कनि प्याज काट लै छी, तकरा बाद ओहिमे हाथ तऽ तोरा लगबै। कहने छलियौ ने, कहने छलै कि एहि पर ध्यान दै ले। ध्यान- शौक में सोहारी भऽ गेलै ने। झापल छलै, आखिर में चलि कऽ कतऽ जेतै से ने कहियो, एते दूर में बाप रे कतौ नहि छै बाप। तऽ आँय? आँय? ई कोनो चोरा के लऽ गेलैया। ई सब नजर लगेने छल, ढिठिए नहि छलै। कहै छलै हमरा 4 गो पीस देला, हमरा 2 गो पीस देला। आँय देखली, भेलै ने, भेलै ने? ई केकर काम होतै? जे 1.5 किलो 2 किलो चाउरो कऽ लेलियै या, आब हमरा आलू सोयाबीन के तरकारी संगे घोटेबे नहि करतै, हम की करियै से नहि जान। हाँ तऽ ले ना, खो ना मुर्गा भात के गेल तऽ तरकारी। गेल मुर्गा के संगे संगे भात। तोरा से ज्यादा तऽ हम पूरे गांव में चौक पर सबके कहि देने रहियै कि जाइ छै मुर्गा भात खेबै, मुर्गा भात खेबै। आब घर से जेबै तऽ लोक सबके हम कथी कहबै, कथी कहबै लोक सबके? अहाँके तऽ कही के फिकिर लागल है। हाँ? हमर भात जियान होतै जे मुर्गे नहि रहतै तऽ भात करबै। तऽ केकरा के चोरबा चोरनिया सब चोरा के लगलै? केकरा पेट में कछबी होतै, कार होतै, मुर्गा खेतै, पेट झड़ी पका देतै रे बा। चलू ने, देखियौ, हमर खोजै छी। चल तऽ खोजै छी। भेट जेतै। चल खोज, चल। धरा गेलै तऽ इहे चक्कू हम खोपि देबै पेट में ओकरा।